छियै। गै तो नहीं ओना समझब ये कोरा लऽ कऽ ना तोरा बच्चा के आशीर्वाद दै छियौ देखी। तू बैस। गै समझाबऽ दे पहिले। कनिया देखू मुँह गजा के बड़ सुंदर है गै। ये हाँ। कनिका हमरा पर नजर दियौ ने, हमहूँ सुंदर छियै। लुखी के देखने छी, लुखी सन के तऽ लगै छै। हाँ, देखी बच्चा के आशीर्वाद दै छियै। जुग जुग हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। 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 जब मैं रानी महलिया में सुनली। जब मैं रानी महलिया में सुनली। हाँ, जब मैं रानी महलिया में सुनली। जब मैं रानी महलिया में सुनली। हे रानी तब से जुड़ाए लागल सपना। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। हे रानी जुग जुग जियो तेरो ललना। बुझ गेलही? हाँ ये बुझ गेलियै। ये कते दिमाग स्लो हो हे, कोरा ले बौआ के। हाँ लाओ बच्चा के लाओ तो कोरा में। ये हाँ ये नीक से बकबै, यहाँ के देह में साफे दम नहीं हब। गई माय गे गई अरनी दुसलन वरनी के आ सोपा दुसलन चलनी के अपना नहीं देखो हे हार हार गलल जाए तो बैठ भैया हवा पर उधिया नहीं जाए, बैठल रह। गे सखी गई एनिया ना। हाँ गे देखी ना बच्चा कते सुंदर ही गे। हाँ गे बस। हाँ हमरा पर गेल है। आगे तो के छी जे तोरा पर जेता? ये हाँ हम बौआ के बड़की मम्मी छियै, कोन ठेकान हमर छाह लग गेल होतै। आगे कहियो एना में मुँह देखने छै? हाँ ये भोरे भोरे देखै छियै। खटाउं सन के मुँह लोग ही मुगी के आ कहै है हमरा पर के नहीं गए गए धन्यवाद दही ओहि मरद सबके जे केना कह खटाउंस मुँह वाली के घर ने रखने। ये हाँ आ ये हमर बड़ाई करै छी कि बुराई करै छियै? गे बड़ाई करै छी। आँय? हाँ वो मरद होतै ना अब वही जन्म में कहते भगवान से लड़ते जे केना खटाउं से मुँह वाली चाहिए हमरा। कहि दैया गए ये हाँ आ ये खटाउंस माने सुंदर होय है। बड्ड सुंदर कनिका मुँह जे चिरा जीतो तो बकरी बच्चा पूरे मुँह ने चलि जीतो। बैठो या। ये तब हम आब आरो खूबसूरत लगबै न। बड्ड सुंदर लगबे ओहुना लगै छै। सुन ना आइए जो हाँ आ चिरान मशीन में जाके मुँह चिरवा लिया। हाँ ये ये आगे। बर्नी बर्नी कटिया देलियै, आइए जाके हम चिरा लेबै। गए तो बैठ ना कैला दिमाग खाइ छै। ये यहाँ हमरा बड़ पसंद पड़ै छी। बियाह कर ले। अच्छा ओते दिन हमर जोड़ि गेलै गए गए सुखल ही टटल ही झरकल ही सब बियाह करू। तोरा बड़ पसंद करू तो। संतरा तो बैठ कनिका सोहर पर ध्यान दही तो बैठ। होतै हैं? हाँ डांस कर। हाँ अरे बाबा बनाऊ बाजई बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं रे। बाबा बनाऊ बाजई कुसुमा से भैया भैया बना के सारा नहीं रे। लाला नार सहिया बन रे बाजई लाली रे पटो लासे पैहारा हमा धानी नई हारा जय हे। लाला नार सहिया बन रे बाजई लाली रे पटो रस पैहारा हमा धानी नई हारा जय हे। गे सखी गई एनिया ना। कथे? गे देखी ना बच्चा के नाक कते ठाढ़ है गे। गे गढ़ल लगे। हाँ, बड़की मम्मी पकेल है। गए सुखलैया पहले नाक झाड़ि कऽ आग तखनी से सुर सुर मुर मुर कइने है। आ ये देख लेलियै? केना ने देखते गए अका नाक में लगे है जेना ढोरिया साँप पोसि कऽ छतर काटने रहे। नाक के बचा कऽ राख, कहीं बच्चा नमहर भेलो ना तऽ फोफा समझ कऽ कुरकुरा जत। ये my गे ये ये हमर घर वाला तो कहै है तोहर नाक तऽ पत्ती जकाँ हौ। तऽ तोहर घर वाला के हो तो मोतिया बिन पकड़ि लेने। अहाँके ओकर नाक बत्ती जकाँ एकर घर वाला देख लेलकै आ लोल जे है घोड़ा जकाँ ही केने है से नहि देखलकै। आ ये हमर लोल घोड़ा जकाँ है। हाँ बड़ चिकन बैठ जोंक कोही के नमरबैया लोल के बैठो या बैठे कहि दै छियै ओकरा सुनरताई के बड़ दावा है, ओते बड़ाई नहि कर बच्चा के, जेहन है ठीक है। नहीं करबो आप। आँय गे एहन मुँह ठोर पर नहिरा ससुरा अनजान हो कि नहीं हो? नहिरा ससुरा? हाँ बाप महतारी अबै है। ये हाँ हमरा नहिरा से सब कोई अबै है मगर हम नहीं जाइ छियै। बुझलही ककरा नहिरा पर नहीं रहै है माँ ओथी गए ई नहिरा नहीं जाइ। एहन एहन बेटी जे होतौ लोक के तऽ की करतौ, जेना नाक के पोटा झाड़ि कऽ फेंक देला आ ओ नहि टोका नहि तकला। तेहने नंगटीनी बेटी के लोक ओरिया देश बियाह कऽ दै है, ओ नहि टोका नहि मतारि बाप जाइ। तब ना बेटी सब कहै है अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है कोई नहीं आवे। कोई नहीं आवे कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे। सखी गए ये बच्चा मुंह दी दलकौ गे। हाँ बड़की मामी पगेल है। छिया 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 जब केहन लबरी छै गए गए हम कहलिए सुनरताई के दावा है धोची के, ये धोची देखी बच्चा मुति लगे हैं बड़की मामी पगेल है के बड़ गुणगर छै तो। ये धोखा से बजा गेलिए। केना धोखा से बचेलो, हमरा तऽ इहे बात सही बुझाइया। नहीं ये अगे आ कहूं बच्चा जे हेक दी तू तब बड़की मामी पगेल है। ये नहीं सुन पैलिए ये धरा नहीं करू ना। गा तो बैठता शुरुआ से बुझे छलिए धोचनिया के दिमागे न है एको रति। ये बाजा के साफे ढंग ना है। गई एकरा से बाते नहीं कर, कखन तो फंसा के मारि खिया देतो। हमरा ना तोरे फंसा तू बड़ पसंद छी कान दो। चुप ना आ गया सास ससुर कतऽ गेल हो, कोई नहीं हो घर में। सास ससुर? हाँ ये हाँ हमर सास गेल है नहिरा आ ससुर गेल है ससुरा। वाले वाले जकर एते गुणगर पुतहु रहते तऽ कोन बुढ़वा बुढ़िया के बास होते गए। एहे गई अब केकरा से बतिये गए, कोई नहीं है घर में। हमरा से बतिया। एगो बात कहता तोरा घर में कोई मर्द मानुख हो कि नहीं हो? कि माय के मरद? हाँ हाँ ये के ये हमरा घर में जेहन मरद है हाँ तेहन मरद यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने। कैला तऽ ईटा अपने से अपने कपार फोड़ि कऽ मरि जाइ छियै। कैला ये फोड़े के जरूरी नहीं है। कैला वएह फोड़ि देतै। हाँ ये की कहू गै बोला ना। ये हमरा घर के मरद है। हाँ से मरद है। अहाँके कोन मरद रहे है मरद? एकरा घर के मरद बोला ना। ये यहाँ तो हमर बाते नहीं पकड़लिए। गै टटली पकड़ा वाला बात है तो बोल हम पकड़ै छी। ये हमरा घर के मरद है। हाँ से मरद है मरद। ये त केकरा घर के मरद बरद रहे है बरद। काल कोही के गए बुझली हो तोरा घर के जब मरद हो ना तो स्पेशल मरद हो तो बजा ना। आ ये पिता गेलिए। नहीं नहीं हंसते खेलते कहलियो बोला मना ले साई हूं। देख एहन बात नहीं बाज हमरा कपार खराब है भ गेल। ये यहाँ के खुशी हमरा बड़े निक लगैया। त बोला ना बोला ना कौन मरद हो। हाँ बजा दो। बजा। होते।